मैथिली कार्यक्रममे हम अहाँक स्वागत कहि रहल छी। तहन अपन भाइके नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। हमर पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब आजुक वचन सुनबाक लेल तैयार होयब। मुदा एहिसँ पहिने हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करी, अहूँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे दयालु कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हमरा सब गोटेक ऊपर प्रभु अहाँ विशेष रूपे दया करू, जाहिसँ प्रभु अहाँके वचन बुझैमे वा समझैमे प्रभु हमरा लोकनि सफल भऽ सकी। आ जे केओ प्रभु हमरा सभक बीचमे बीमार छथि प्रभु, हुनका अहाँ चंगाई प्रदान करियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। अब देखियौ, हमरा लोकनि परमेश्वरक वचन अध्ययन करबाक लेल उपस्थित भेल छी। हमर पूर्ण विश्वास अछि जे अहाँ अपन मनोके तैयारीके साथ आयल होयब, जाहिसँ प्रभुक वचन सुनैमे, समझैमे वा बुझैमे अहाँ सफल होयब। एहि दुआरे प्रार्थनाक साथ हम आजुक वचन आरम्भ करलहुँ हँ। तहन अब कनिक आगाँ बढ़ी आर देखू। एहिसँ पहिने जे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ, ओ छल जे याकूबक समक्ष परमेश्वर उपस्थित भेलाह आ हुनका संग जे वाचा ओ बान्हने छलखिन, अर्थात इब्राहिमक संग, ओ हुनका आबि कऽ बता देलखिन कि जे हम अहाँक दादाक संग जे वाचा बान्हने छलहुँ हँ, तकरा हम याद दिलाबैके लेल, तकरा हम स्मरण कराबैके लेल अहाँक सामनामे उपस्थित भेल छी। तैँ कहल जाइत छैक, इब्राहिमक परमेश्वर, इसहाकक परमेश्वर आ याकूबक परमेश्वर। ई तीनोटा बात हमरा लोकनि नीक जकाँ आब बुझि गेल छी कि किएक कहल जाइत छनि। किएक तऽ तीनू गोटेसँ परमेश्वर स्वयं उपस्थित भऽ कऽ कथा करलखिन आ बाजि देलखिन जे हम अहाँक वंशजके एहि सम्पूर्ण पृथ्वी पर पसरा देब। किएक तऽ पिता परमेश्वर यही उद्देश्यसँ हुनका आशीष देने छलखिन, मुदा हुनक दादाके आ हुनक पिताजीके सेहो एहि कारणे आशीष देने छलखिन। हमरा लोकनि प्रार्थनाक कालमे एक बात आरो कहने छलहुँ हँ कि जँ हमरा लोकनि चाहै छी जे खुशीसँ रहू आ एकदम निरोग रही, तऽ तकरा लेल जरूरी अछि परमेश्वरक वचन रोज पढ़नाइ। तहन हम अहाँसँ कहब, गलतियोक पोथीसँ जँ दूटा पद जँ पढ़ि ली तऽ बड्ड नीक होयत। गलतियोक पोथी नवका नेमक एकटा पोथी थिक, ताहिमे हमरा लोकनि एहि बातके पढ़ सकलहुँ हँ। ओतऽ एहि तरहे बतायल गेल छैक, धोखा नहि खायब। परमेश्वर ठट्ठामे उड़ाबैवला वस्तु नहि थिकाह, किएक तऽ मनुख जे किछु बाउग करैत अछि वएह काटैत अछि। जे केओ जे करैत अछि वएह हुनका भेटैत छैक। ई बात ओतऽ बतायल गेल छैक। मुदा एहिठाम देखियौ, ओ विनाशक कटनी देहीक तरफसँ करताह, आ जे केओ आत्माक द्वारे लोग करैत अछि, एना कहियो बाग करैत अछि, ओ अतिलनीय काटताह, अर्थात नीक जकाँ कटनी करताह। एहि बातक खूब नीक जकाँ गलतियोक पोथीमे तकर छठम अध्याय आ सातम आ आठम पदमे बतायल गेल छैक। परमपिता परमेश्वरक प्रेम हुनक अनंत कालक जिंदगीसँ अहाँके अलग करैके इच्छा नहि छनि। तैँ पिता परमेश्वर अपन एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठा देलखिन, जाहि कारणे अहूँ अनंत कालक जिंदगीमे प्रवेश पाबी। जँ अहाँके लग ई पोथी अछि, गलतियोक पोथी तकर छठम अध्याय आ तकर सातम आ आठम पद, तऽ अहाँ निश्चित रूपेण ओहि पदके पढ़ि लिअ। ई प्रभु परमेश्वर के जीवंत सत्य छनि। एहि सत्यसँ केओ अहाँके अलग नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ प्रभुक दयालुता आ हुनक करुणासँ केओ अलग अहाँके नहि कऽ सकैत छथि, जँ अहाँ प्रभुक संग रहैवला मनुख छी। जँ अहाँ हुनका संगे नहि रहैत छी तऽ निश्चित रूपेण अहाँके परमेश्वरसँ लोग अलग कऽ देता। आ ओ फेर याकूबके अपन बेटा लेलथि आओर पूर्वियोक देशमे चलि गेलाह। उत्पत्तिक पोथीमे एहि बातक हमरा लोकनि पढ़ि सकलहुँ हँ, जे अध्यायक अध्ययन आजुक दिन हमरा लोकनि कहि रहल छी। अध्याय अछि 29 अर्थात 29। किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातक बतौलखिन कि जे अहाँ हमरा संग छी तऽ हम अहाँक संग रहब, आ जँ अहाँ हमरा संगे नहि रहब तऽ हम अहाँक संगे कहियो नहि रहब। आ ओहि भूमिमे एम्हर ओम्हर ताकलखिन आ देखलखिन जे ओतऽ एकटा कुआँ छैक आओर ओहि कुआँके चारू कातमे भेड़ बकरी बैसल अछि आ ओ प्रभु छथि आ ओहि कुआँके ऊपर मुँह पर ओ पैघ एकटा करि कऽ बैठ गेलाह राखलखिन। आ जहन भेड़ बकरीके ओतऽ मुँह रहनि ओतऽ हटा कऽ हुनका ओ पिया दैत रहथिन। ई बात ओतऽ ओ देखलखिन। एहि बातक अहाँ उत्पत्तिक पोथी तकर 29 अध्याय तकर 3 पदमे पढ़ि सकलहुँ। ओहिठाम कुआँसँ अर्थ अछि पिता परमेश्वर जलके सोता थिक, मुदा जँ अहाँ हुनकासँ जल पियैके इच्छा राखै छी तऽ जे किछु ओ कहै छथि तकरा अहाँ मानियौ। जँ अहाँ मानबे नहि करबै तऽ अहाँ कोना कऽ एहि सब बातक प्राप्ति करि सकलहुँ हँ, सेहो बड्ड नीक जकाँ ओतऽ बतायल गेल छैक। हमरा लोकनि एहिठाम प्यारक गाथाक पढ़ि रहल छी, तहन हम अहाँ कहब कि प्रभुक नहि बिसरायब, किएक तऽ प्रभु परमेश्वर प्यारक एकटा महान बाचा थिकाह, अर्थात प्रेमक एकटा महान गाथा ओ छथि। एतेक महान गाथा छथि जकर वर्णन करनाइ बड्ड मुश्किल अछि, किएक तऽ पिताक चरित्र एतेक महान छनि तकरा विषयमे केतबो अहाँ गुणानुवाद करबै तऽ कम्मे रहत। ई बात पवित्र पोथीके विद्वान कहैत अछि। अब तऽ अहाँके बुझा गेल होयत कि पानि अर्थ एहिठाम की अछि। मुदा पिता परमेश्वर सम्पूर्ण संसारक पानि पिएबाक लेल एहि संसारमे आयल छलाह आ ओ पानि छल उद्धारक पानि। मुदा जँ अहाँ उद्धारक पानि पीबाक इच्छा राखै छी तहन पिता परमेश्वरक संग चलि आउ, किएक तऽ याकूबके पिता परमेश्वर इएह बात ओतऽ कहैत रहथिन। कहलखिन कि बेर बेर हम यही द्वारे अहाँक सन्मुखमे उपस्थित भऽ रहल छी जाहिसँ अहाँ पिताके प्रेम बुझैमे सफलीभूत भऽ जाउ। तैँ याकूब ओतऽ चरवाहा लोकक पुछलखिन जे अहाँ कतऽ छी। ओ सब कहलनि जे हम हरानक थिकहुँ हँ। तहन ओ फेर पुछने जे अहाँ सब नहरोके पोताके जनै छियनि कि नहि। ओ सब कहलखिन कि हँ, हम हुनका किएक नहि जानबै, हम हुनका जनैत छी। तहन ओ सब हुनका जानैत रहैत एना कहियो ओ हुनका याकूबके कहलखिन कि हम हुनका खूब नीक जकाँ जानै छी। एहि तरहक घटना संसारमे होइत रहैत अछि। अब तऽ एहि भूमिक ऊपर याकूबक तुरन्त आयल रहैत, मुदा ओ ई बतौलखिन, एना कहियो ई बतौनाइ आरम्भ कऽ देलखिन जे अहाँ सब अपन भेड़क पानि किएक नहि पियाबै छियै। तऽ ओ सब कहलखिन कि एहिठामक एकटा नियम छै कि जाबे धरि सब केओ एहिठाम नहि आबि जेतैक ताबे धरि कुइयाँके नहि खोजल जाइ छै, मुदा जहन सब केओ आबै छै तकरा बाद एक कुआँके खोलल जाइ छै, तहने हमरा लोकनि सबके पानि पियाबैत छी। ई एहिठामक एकटा नियम अछि। देखियौ, हम जतऽ रहै छी, जौन गाममे, जौन समाजमे, ओहिठामक किछु ने किछु नियम कानून होइत अछि, तहन हमरा लोकनि ओहि सब नियम कानून बान्हबाक लेल जरूरी छैक। एना कहियौ ओ सब नियम कानून माननाइ हमरा सभक लेल एकटा आवश्यक बात थिक। एहिसँ हमरा लोकनि अपना आपके कहियो अलग नहि कऽ सकलहुँ हँ। आ मानि लियौ अलग कऽ देबै तऽ ओहि समाजमे रहनाइ, ओहि गाममे रहनाइ मुश्किल भऽ जायत। ई बात सत्यक थिक, एहिमे केओ इनकार नहि कऽ सकैत छथि। मुदा एहि तरह पिता परमेश्वरोक संगतिमे रहबाक लेल एकटा नियम कानून होइत अछि। जँ अहाँ चाहै छी कि हुनका संगे अपन दोस्ती करी तऽ ई बात अहाँके मानऽ पड़त। अब याकूबके राहेलसँ भेंट होइत छनि आ ई बातक नवम पदमे बतायल गेल छैक। हुनक ई सबटा बात कथा होइते रहैक ताहि कालमे राहेल पशुके चराबैत ओहिठाम पहुँचलीह। उत्पत्तिक पोथी तकर 29 अध्यायके नवम पदमे बतायल गेल छैक। हुनका सभक ई बात कथा होइते रहैक ताहि कालमे राहेल पशुके चराबैत ओहिठाम पहुँचलीह। ई बात ओहिठाम बतायल गेल छैक। मुदा आगाँ अपन पश्चिम राहेलक दैत कहैत छथि जे अहीँक लोक छी, हम अहाँक बड्ड नीकसँ जनैत छी। एना कहियो हम अहीँक निजी मनुख थिकहुँ हँ, अहीँके परिवारक हम सदस्य थिकहुँ हँ। कारणे याकूब रिकबाके बेटा छलाह, रिबकाके, तैँ ओ एहि बातक हुनका बता देलखिन। अर्थात एहि बातक अहूँ अब हम बुझै छी जे जानि गेल होबैक। लाबान अपन भागिनीके याकूबक सबटा भार सुनते ओतऽ आबि गेलखिन जाहिसँ ओ हुनकासँ भेंट कऽ सकैत छथि। और याकूब अपना सबटा वृत्तांत हुनका बता देलखिन जे ओ ओतऽ किएक आयल छथिन। मुदा ओतऽ हुनका आबैके की उद्देश्य रहनि। अर्थात अपना मामा लाबानक बता देलखिन। हमरा लोकनि देखैत छी जे ओ अपन मामासँ प्रभावित भेलाह आओर हुनका संगे हुनके घरमे गेलाह। तहन याकूब लाबानक कहलनि जे हम अहाँक सेवा एना कहियो 7 बरख धरि राहेलक कारणे करब, किएक तऽ हम राहेलके बड्ड पसन्द करैत छियनि। ई बात एहिठाम आबैत अछि। मुदा देखियौ, लाबानो एकटा एना कहियो चलाक मनुख छलाह, बड्ड बुधियार मनुख छलाह, मुदा हुनको मनमे कोनो ने कोनो तरहक बात ओहिठाम उठलैक। एहि बातक सत्यापनक लेल जँ 15 पदक पढ़ि ली तऽ बड्ड नीक होइत। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ पढ़ि लिअ। 29 अध्यायके 15 पद। तहन लाबान याकूबसँ कहलनि जे भाय बंधु होयबाक कारणे अहाँसँ सेथिएमे सेवा करायब ई उचित नहि, तैँ अहाँ हमरा कहू जे हम अहाँके लेल की देब। ई बात लाबान याकूबसँ पुछलखिन। लाबानके 2 बेटी रहनि, जाहिमे सँ जेठकीक नाम लिआ और छोटकीक नाम राहेल रहनि। लिआ आँखिसँ कनेक कम देखैत रहलीह, मुदा राहेल बड्ड रूपवती आ नीक छलीह। आगूके 20 पदमे हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ जे याकूब राहेलक कारणे ओ सबटा काज करऽके लेल ओहिठाम तैयार भऽ गेलाह। एहिठाम एकटा हमरा लोकनि आरो एकटा बातक सीख सकलहुँ हेँ जे हुनका मनमे अर्थात याकूबक मनमे एहि तरहक विचार किएक उठलैक। किएक तऽ पिता परमेश्वर हुनका ई बता देलखिन कि अहाँके लेल यैह नीक अर्धांगिनी अछि, मुदा ओ तऽ एहि दुआरे रुकि गेलखिन। तहन हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ कि हमरो सभक जिनगीमे एहि तरहक अवसर आबैत अछि, तहन एहि तरहक अवसरके नहि गमाबियौक, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ बड्ड नेह राखैत छथि। हुनक नेहके कोनो अनेरे वस्तु नहि बुझब। जेनाकि हमरा लोकनि अखन पढ़ने छलहुँ हेँ कि परमेश्वरक प्रेम कोनो अनर्गल बात नहि अछि आ कोनो अदलाह बात सेहो नहि थिक। परमेश्वरक प्रेम प्राप्त करनाइ एकटा पैघ गप थिक। ई अनेरे अहाँके नहि भेटत, किएक तऽ पिता परमेश्वर अनेरे अहाँसँ ई बात कहियो नहि करताह। मुदा हमरा लोकनि परमेश्वरक संग रहैवला जँ छी तऽ एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझियौ कि पिता परमेश्वरसँ जँ अहाँ चाहै छी कि अहाँके नेह बढ़ैक, तहन अहाँ अपन जिनगीमे खूब सावधानीके जिनगी बिताउ, तहने अहाँ पिता परमेश्वरक संग रहैमे मजबूतीके साथ आगाँ बढ़ि सकलहुँ हँ। तैँ ओ एहि बातक शिकायत लाबानक संग करैत छथि। राहेलक सुन्दरताके तऽ बड्ड नीक रहैक आ ओ बड्ड नीक कन्या सेहो छलीह। 17 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ पढ़ि सकलहुँ हँ। ओतऽ बतायल गेल छैक ओ बड्ड सुन्दर छलीह, एना कहियो रूपवती छलीह आ हुनकामे सबटा गुण नीक नीक भरल रहनि। कहियो कहियो बहुत किछु बाजै छलीह, मुदा ई एना नहि भऽ सकैत अछि। तहन ओ महानदसँ लऽ कऽ आकाशक अन्तिम छोर धरि प्रभुक प्रतापक बताबैक इच्छा राखैत रहथि। किएक तऽ पिता परमेश्वर इब्राहिमसँ जे कहने छलखिन वएह बात ओ याकूबोसँ कहैत छथि। किएक तऽ ओ कहलखिन कि जेना हम अहाँक दादाक संग छलहुँ हँ, जेना हम अहाँक पिताक संग छलहुँ हँ, एहि तरहे अहूँके संग रहब। जँ अहाँ एहि बातक सत्यापन करैक इच्छा राखैत छी तहन अहाँ 23, 24 आ 25 पदमे हमरा लोकनि एहि सब बातक देख सकलहुँ हँ जे याकूबके कतेक नीक बात रहनि, एना कहियो ओ चाहैत रहत कि ओते रहिएक। मुदा याकूब शब्दसँ, जेना हम पहिनहिए कहने छलहुँ हँ कि गड़बड़ियो एकटा बात निकलैत अछि, अर्थात लाबान बड्ड चलाकीसँ अपन जेठकी बेटीके हुनका ओतऽ पठाबैके इच्छा राखलखिन। किएक तऽ हुनकर जे जेठकी बेटी रही हुनकासँ एना कहियो बड्ड नीक नहि छली, हुनका आँखिसँ कनिक कम सेहो देखाबैत रहनि। एहि दुआरे लाबान बड्ड चलाकीसँ सोचलखिन जे याकूबक लग हम बड़की बेटीके पठा दिऐक जाहिसँ ओ हुनकासँ विवाह करैक। मुदा याकूब तऽ हुनका पसन्द नहि करैत रहथिन, मुदा ओ पसन्द हुनक छोटकी कन्याके करैत रहथिन। ई बात सेहो हमरा लोकनि एहिठाम देखै छी। मुदा एहि बातक ज्ञान याकूबक भऽ जाइत अछि। जिनगीक सेवामे हमरा लोकनि बहुत तरहक बात देखैत रहैत छी, किएक तऽ जाबे धरि हमरा लोकनि संसारमे छी तरह तरहक समस्याक समाधान करैके पड़ैए, तरह तरहक समस्यासँ सेहो जूझऽ पड़ैए। तरह तरहके काज सेहो करय पड़ैए। एना कहियौ कि तरह तरहके दुःख उठाबैके इच्छा सेहो राखैके नहि रहबाक कारणेयो हमरा सब तरह तरहके दुःख उठाबैत छी। कारण की अछि? जिनगीमे जतेक दिन धरि हमरा लोकनि छी, ई सबटा बात हमरा सब गोटेके करैए पड़त, किएक तऽ ई बात जिनगीके लेल बड्ड जरूरी अछि। मानि लियौ अहाँके जिनगीमे कोनो तरहक बात आबि गेल अछि, एना कहियौ कोनो तरहक दुःख आबि गेल अछि। जँ अहाँ ओहि दुःखके छोड़ि कऽ भागबै तऽ कतऽ भागि कऽ जायब? दुःख तऽ अहाँके सङ्गे सङ्गे जायत। ई बात जिनगीके लेल परम सत्यक अछि। तैँ अहाँके ओहि सत्यक सङ्ग समझौता करैके जरूरत नहि अछि, मुदा ओहि जिनगीके तकलीफसँ लड़ैके आवश्यकता थिक। जँ ओहि तकलीफसँ अहाँ लड़बै, लड़नाइ आरम्भ कऽ देबै तऽ निश्चित रूपेण अहाँ विजेता भऽ जायब, किएक तऽ विश्वासक कारण ई बात भऽ सकैत अछि। पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड नीक जकाँ बतायल गेल छैक कि एहन केहनो काज नहि अछि जे पिता परमेश्वरसँ नहि भऽ सकैछ, मुदा एहन सबटा काज संसारक जे अछि पिता परमेश्वरक संगतिक कारणे भऽ सकैत अछि। ई बात पवित्र पोथीमे बड्ड नीक जकाँ उद्घृत थिक। एहि बातक अहाँ ओतऽ पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ 29 अध्यायके अहाँ खूब नीक जकाँ 2-3 बेर पढ़ियौ। एहि सबटा बातक समाधान ओहिठाम अहाँके भेटत। मुदा जँ अहाँ नहि पढ़ि रहल छी तऽ एहि कार्यक्रमके खूब नीक जकाँ सुनू। एहिठाम पिता परमेश्वर कहै छथिन कि दुनियाके एहन कोनो काज नहि अछि जे हमरासँ नहि भऽ सकैत अछि। प्रभु परमेश्वरसँ सब किछु सम्भव अछि, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। तहन प्रभु यीशु मसीहक बड़ाईमे अहाँ जँ अपन जिनगीके बिता रहल छी तहन एहि सबटा बातक अहाँ देख सकलहुँ। तकरा बाद राहेल और हुनक बहिन लिया के संतान होइत अछि, तकरो वर्णन बतायल गेल अछि। एहि बातमे प्रभुक बड्ड महानता लुकायल छनि, तकर अर्थ बुझनाइ एना बड्ड कहियो जरूरी अछि। अंतिम पदमे एहि तरह बतायल गेल अछि। आ फेर ओ गर्भवती भेली आर हुनका एकटा पूत भेलनि, आर ओ कहली जे एहि बेटीके तऽ परमेश्वर आशीष देलखिन। यहोवा परमेश्वरक धन्यवाद करब, तैँ ओ हुनक नाम यहूदा राखलखिन आ हुनक कोख बन्द भऽ गेलनि। ई बात सेहो 21 अध्यायके, एना कहियौ 29 अध्यायके 35 पदमे बतायल गेल छैक। प्रभु परमेश्वर अपन आशीष आ शाप दोनो बातक काज करैत छथि, एहि पोथीमे सेहो उद्घृत अछि। प्रभुसँ अहाँ आशीष आ शाप दोनो किछु प्राप्त करि सकलहुँ हँ। जँ अहाँ हुनका आदेशमे चलब तऽ अहाँके आशीष भेटत, आ जँ अहाँ हुनका आदेशमे नहि चलब तऽ अहाँके शाप भेटत, सेहो एहिठाम बतायल गेल छैक। पिता परमेश्वर कहलखिन कि ओ नहि चाहै छथिन कि केकरो हम श्राप दऽ दियै, मुदा ओ नहि दै छथिन अपना हृदयसँ। मुदा जहन हमरा लोकनि एहि बातक लेल हुनका बजनाइए केना कहियौ कि मजबूर कऽ दै छियै, तहने पिता परमेश्वर एहि तरहक बात करै छथिन। मुदा हुनका हृदयमे सम्पूर्ण मनुख जातिक प्रति बड्ड महान प्रेम छनि। केओ ई नहि बाजि सकैत छथि कि हुनकासँ हुनका प्रेम नहि छनि। यही कारणे पिता परमेश्वर अपन एकलौता पुत प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठा देलखिन, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करैक ओ नाश नहि हुएक, मुदा ओ अनंत जिंदगी प्राप्त करैक। यही बातक लेल पिता परमेश्वर अपन एकलौता पुतके एहि संसारमे पठा देने रहथिन। अब तऽ अहाँ बुझि सकलहुँ हँ कि कतेक नेह पिता परमेश्वर अहाँसँ करैत छथि। मुदा परमेश्वरक आशीष अहाँ कोना प्राप्त करबै सेहो हमरा लोकनि एहि अध्यायमे देख सकलहुँ हँ। अब एहिठाम देखियौ कि याकूबक जिंदगीमे कतेक नीक काज भऽ रहल अछि। मुदा याकूबक दादाजीक संगे जे पिता परमेश्वर वाचा बान्हने छलखिन तकरा ओ हुनको जिंदगीमे पूरा करि रहल छथिन, अर्थात याकूबोक जिंदगीमे पूरा करि रहल छथिन। ई बात पिता परमेश्वर हुनकासँ बाजि देलखिन। अब तऽ हम अहाँसँ कहब कि पिता परमेश्वरसँ अहाँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ दियौ। जँ आजुक दर देर अहाँ प्रभु यीशु मसीहके नहि जानने छियै तऽ आजुक दिन अहाँके लेल बड्ड नीक अवसर अछि, महान अवसर अछि। एहि बातक अहाँ बाजि सकलहुँ हँ। हम अहाँसँ इएह कहब कि हुनक प्रेममे अहाँ बनल रहैके जँ इच्छा राखै छी तऽ हुनकासँ नित दिन प्रार्थना करैत रहू, किएक तऽ पिता परमेश्वरसँ नेह करैके इएह एकटा बाट अछि जे अहाँ हुनकासँ प्रार्थना करू, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहूँसँ खूब प्रेम राखैत छथि। मान लियौ जेना हमरा लोकनि गामोमे सुनने छियै कि एक हाथसँ ताली नहि बाजैत अछि, केओ एक हाथसँ थपड़ी नहि बजा सकैत छथि, मुदा नहि अहाँ नहि हम वा दुनिया केओ नहि। तेँ एहि कारणे हम अहाँसँ कहब, तहने पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम करताह वा अहाँ काज करता जहन अहाँ हुनकासँ प्रेम करबनि आ हुनका संगे रहबनि। मुदा रूबेन तऽ याबूकक पहिल पूत छलाह, मुदा ओ हमरा सभक अपना बखान एहिठाम दैत छथि। एहि बातसँ एकटा बात आरो स्मरण होइत अछि। एना कहियौ कि मसीह के आगमनक दिस एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। एहिठाम बड स्पष्ट होइत अछि कि मसीह के आगमन होनाइ बड जरूरी छैक। तेँ आब मसीह के आगमनक प्रति एहिठाम एकटा सांकेतिक चिन्ह बतायल गेल छैक। लियाक तऽ 4 एना कहियो हुनका सँ धिया-पुता भेलनि, तहन हुनक नाम एहि तरह बतायल गेल छैक: रूबेन, सामोन, लेबी और यहूदा। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी एहि तरह 4टा धिया-पुताक ओहिठाम नाम देवल गेल छी। मुदा रूबेन अपन स्थानक गमा बैठे छथि। एहि पंक्ति में एना कहियो हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वर किएक अहाँक सामनामे आबि कऽ कहै छथिन। परमेश्वरक भक्त दाऊद कहैत छथि कि जे केओ पिताक प्रेममे छथि हुनका हुनक प्रेरणासँ केओ अलग नहि कऽ सकैत अछि। मुदा जँ अहाँ प्रभु यीशु मसीह संग छी तऽ केओ अहाँके हुनक प्रेमसँ अहाँके अलग नहि करताह। जेनाकि याकूबके हुनका प्रेमसँ केओ हुनका अलग नहि करलखिन, किएक तऽ पिता परमेश्वर हुनका संगे बाचा बान्हने रहथिन कि हम अहाँके अहाँक वंशजके सेहो आशीष देब। एहि कारणे ओ याकूबोके आशीष दैत छथिन। एहि तरह पिता परमेश्वर अहूँके आशीष देबाक लेल तैयार छथि। अब देखियौ, तरह तरहक बात मनुखक मनमे आबैत रहैत अछि। ओ सोचैत छथि कि पता नहि प्रभु हमरासँ प्रेम करैत छथि कि नहि। मुदा आजुक कार्यक्रममे हम अहाँसँ ई बात जरूर बता देब, कनि ध्यान दऽ कऽ सुनियौ कि पिता परमेश्वर अहाँसँ अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँसँ खूब प्रेम करैत छथि। मुदा अब ई बात अहाँक ऊपर निर्भर करैत अछि जे अहाँ हुनकासँ कतेक प्रेम राखैत छियनि। जँ अहाँ हुनकासँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छियै, जँ अहाँ हुनकासँ प्रेम शुरू करि देने छियै, तऽ निश्चित रूपेण प्रभुक प्रेमसँ केओ अहाँके अलग नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ ई डोर बड्ड मजगूत होइत अछि। ई बात ओतऽ स्पष्ट बतायल गेल छैक। तैँ आब हमरा लोकनि एहि बातक खूब नीक जकाँ देख सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह एहिमे सँ छलाह, या कहियो यही वंशमे सँ प्रभु यीशु मसीहो सेहो छलाह। बादमे हमरा लोकनि एहि बातक ऊपर अध्ययन करबै जहन हमरा लोकनि नवका नियमक पोथीक आरम्भ करबै। ओतऽ बतायल गेल छै कि प्रभु यीशु मसीहक जन्म कोनाक भेलैक आ ओ कतऽ सँ छलाह। मुदा एहि अध्यायसँ हमरा लोकनि एकटा बातके सांकेतिक देखैत छियै कि प्रभु यीशु मसीह एहि वंशमे सँ छलाह, किएक तऽ पिता परमेश्वरक इच्छा रहनि कि यही वंशके माध्यमसँ हम संसारमे देही धारण करिके आयब, तहन ओ अपन योजनाके पूरा करि रहल छथिन। तैँ बुझियौ कि पिता परमेश्वर अपन योजनाके पूरा करबाक लेल की सब करैत छथि। धियापुताके अहाँ देखैत छी, एहि तरह परमेश्वरो अहाँके देखैत छथि। यह पिताके प्रेम अछि। आब तऽ हम यह कहब कि आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक प्रश्न वा सवाल अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखब आ हमरा लोकनि अहाँके लेल प्रार्थना करब। बिसरायब नहि, किएक तऽ प्रार्थना अहाँक जिंदगीके लेल बड जरूरी वस्तु थिक। तहन अब आजुक कार्यक्रम समाप्त करैके आज्ञा दिअ। पिता परमेश्वरक प्रेम, प्रभु यीशु मसीहके प्यार सदिखिन अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन।